कथी करू। ओकरो बजेलियै कि भाय कुछ मदद कर, ओहो कहलकै कि हँ हम आबै छी 9-10 बजे। साला ई भट्ठा खोलिके हम तऽ नाश भऽ गेली, कतेक कर्जा बर्जा है, पूरे डिप्रेशनमे चलि एलियै हम। की करू नहि करू समझमे नहि अबैए। 3-4 आदमीके पैसा है, कतऽसँ देबै पैसा? सब होइ छै कथी, दिमाग खराब या बड़ लेट कऽ देली या। आइ काल्हि देखै छी ने, रोड बनै छै ने, बाटो अरे बिगड़ल। ये कुर्सी लाबी, अपने लिब ने, बैसू ना। नहि, ठीक छै, बैठू ने। यौ कहली हँ। अहाँके तऽ सब बात फोनमे कहने ही छी। तऽ काम चला दियौ ने। देखै छियै भट्ठाके जे है से पेंट करबाबैके है आ पूरा एरियामे जनबे करै छियै, आ लेबर जे है से 150-200 तऽ लेबरे खटै छै, तऽ अढ़ाइयो कऽ देबै ने तऽ काम भऽ जेतै। पैसा? जी, पैसा। तहन करै छी, हम पैसा दै छी अखनु। आ पैसा नहि दै छै तऽ हम घर बनेला तखनी ईटा झाड़ि देबै ने। एकदम होतै की, पैसा होतै तऽ पैसे दऽ देब आ नहि अपने के ईंटा के जरूरी पड़तै ईंटे गिरा देब, ईंटा के कोन कमी हमरा। हेतै हेतै। हेतै तऽ की केना कते करे पड़तै, मतलब घरे चालू कि बाजार पर कि कतऽ? कते के जरूरी छै? 2.5 लाख। 2.5 लाख? हाँ। अखन तऽ संगमे नहि छै, बुझली ने? हाँ। साँझ के भेटे ने हमरा। एकदम, कहिया? आइए साँझ के चौक में आबे। होतै लेकिन पूरे अढ़ाई कऽ देबै। हेतै हेतै। होतै होतै होतै, ठीक है, ल। ले तऽ साँझ के भेटे। हेतै हेतै हेतै। ले, हम जाइ छियौ। हाँ, केहनो कऽ के 2.5 लाख रुपया तऽ भेलै। केहन भट्ठा वाला, हम कहियो ने हम सोचने छलियै केहन भट्ठा वाला हेतै। टाइम दऽ दहे, आइ 5 दिन हुसि गेलै, हमर पैसा हमरा अखन तक नहि पुगा देने है। एहन को भट्ठा वाला भेलै। दिमाग खराब होइ है। हौ भाटा वाला। हाँ बुआ। हमर बाबू पठायल के पैसा लेला। केकर बेटी छी बुआ तो? हम ओकर उ सुरेंद्र के। ए, सुरेंद्र के बेटी छी? हाँ। हाँ, तऽ तोरा बाबू के तऽ कहने छली बा, आ पैसा जे है से अभी तक न अलिय। एना कर बौआ, तो अपना बाबू के जाके कहियही जे भट्ठा वाला कहल को है जे पैसा अती न तऽ पैसा लके अतै। तऽ हमर बाबू देन छलो तोरा दुए गते के अथी, आ आइ क्या गते भए गेलै? आइ भऽ गेलै 4-5 दिन बेसी भऽ गेलै, तऽ पैसा अती तऽ हम तोरा बाबू के दऽ देबौ, जो ने कहियही। तऽ हमर बाबू कहलकै पैसा लए के आबे, अखन काम छै, बाबू के जाइ छै बाहर। तऽ बाबू के बाहर जाय के हो ने तऽ अखन पैसा नहीं अली, बुझली? पैसा आती तऽ तोरा बाबू के हम दऽ देबू, फोन में बात कर लेबी। जो तू, धिया पुता से तोरा जोरे कथी बात करू हम? तऽ बाबू के कनी टांग अथी भए गेल छल तऽ बाबू हमरा पठेलकै। गे, तऽ तोरा बाबू के टांग में भऽ गेलू कुछो तब तोहर बाबू पठेलको, हमरा टांग में नहीं कुछो। पैसा आती तऽ हम अपने टांग से अबू, जो ना, जो जो धिया पुता से तू जो। हाँ, तऽ जल्दी दए दिहे। हाँ हाँ, जो। बाप रे भाई, सुरेंद्रा के बेटी के तऽ जुआन भऽ गेलै भाई। भरखर तऽ छलियै एतबे बड़का, ई छोरी कते जुआन, बियाह करे वाला भऽ गेलै छोरी। ए भट्ठा वाला, हमर पैसा कहिया देबही? 5-5 लाख रुपया गन ले छी, अखनी तेरा मामत लगे। हाँ, वही दिन टाइम देने छली, है 5 दिन हुस गेलो टाइम, क्या दिन तू ठक ठक के रखबी? सुन ना फेकुआ भाई। कथी सुन? हम नहीं सुनै छियै। पैसा ला तोर भट्ठा में अखनी हम आगि लगा देबो, कथी तू बुझै छी? अरे भट्ठा में तोरो ओते पावर हो तो हमरो ओते पावर है, बुझली? हमहू छियै एक बाप के बेटा। हमरा हम कहाँ कहती तू सात बाप के बेटा छै? आय आ हमरा भट्ठा के आगी के बात कर छै तो एनाते भट्ठा में आगिए रहै छै। तकर मतलब हमर बहिन कुमारे रहै छै तऽ अपन बहिन के हम बियाह नहि करबै? हमरा पाइ अतौ, ए, कुमारे कैला रहथिन? भगवान करे नीक घर में होय शादी बियाह। हमरा पैसा आत तो सीधे तोरा मुंह पर मार देबू पाइ, बुझले? अभी जो। कतऽ जेतै? अखन नहि जेबो हम, पैसा लेबो तब जेबो हम, हैं? अरे अभी जे है से बड़ व्यापार जे है से अभी बंद है। बड़ व्यापार जब ये बढ़ती तो पैसा तोरा रे। 5 लाख रुपया हमरा संसद भट्ठा वाला के लागे कोन भारी बात है रे? आ हेलो बा, तो हम कहै कोनो भारी बात हो तोरा ले, तोरा ले कोनो भारी बात नहीं हो। 20 लाख 25 लाख के कारोबार रोजो में होइ छै हमर, आ 5 लाख रुपया एके बेरी जाइ छै कतौ सोती मारि देबै। नहीं तो ना, सुनू, तब अब लगन बीत जेतै तब फेर लगन घुरि के एतै हमर बहिन के बियाह करे के है। तऽ एहि साल नहि करिहे, अगिले लगन में करिहे। आ हे बा, बूढ़ भऽ जेतै हमर बहिन तब, हैं? आ हमरे पाई के लागी तोरा बहिन के जे है से बूढ़ भऽ गेलो तोर बहिन। देखू भट्ठा वाला, 5 दिन के टाइम देने छलियौ, लेकिन फेर हम तोरा 2 दिन के टाइम दै छियै, बेसी नहि, 2 दिन के। अगर 2 दिन में हमर पैसा तू नहीं देलही तो तोरा हम एकटा पगड़ी नहि रह देबो। 2 दिन के ना, 2 दिन औरो थप के 4 दिन के टाइम दे, हम तोरा पैसा दे देबो। अच्छा ठीक है, 4 दिन के तोरे बात रहे। हाँ, होते होते। आ वैसे जब कोनो गड़बड़ भेलो तो नतीजा नहीं नहीं नहीं, दे देबो। हाँ, सोच ले तू। हाँ हाँ, बाबू बाबू, कतऽ से हम एते पैसा देबी हो दादा? पूरे बुझाइए। उह सार, मन करिए भट्ठा के भट्ठी में घुस जाए के टेंशन से। ओकर पैसा, ओकर पैसा, ओकर पैसा, ई सब पैसा ला के भट्ठा में घुसा देलिए आ सार भट्ठा से पैसे न निकली। ई गोरिया निकली है तब 2 नंबर निकली है। 2 नंबर में कोई पाइए न दे है। 500 हजार ईटा बिकाई है 6 महीना 2 महीना पर। सार तेलो के पैसा न निकली तो हम कर्जा वो तो कतऽ से सुधबै? भट्ठा वाला के कहूँ एते कर्जा भेलै, एते टा के व्यापार है, तब वो कर्जे में डूबल है। आ केहन केहन आदमी ओकरा तगेदा करे अबै है ने, से लाजो शरम नहि होइ छै। एहन भट्ठा वाला के तऽ लाज शरम से मरि जायके चाही। लेकिन भट्ठा वाला ईटा चुटी जे हमरा ठकतै तऽ भट्ठा वाला के छोड़बै नहि। भट्ठा वाला कहिया देतै पैसा हमरा? आइ देबो, काल्हि देबो, परसू देबो, लेकिन एक साल बिता देलकै। लेकिन ईटा चोटी हम छोड़बै नहि। लगन बीत जेतै बियाहके तब देतै भट्ठा वाला पैसा। जे हमरा पुलिस प्रशासनके बोलऽ पड़तै, लेकिन हम बोलेबै, लेकिन भट्ठा वालाके ईटा चोटी हम छोड़बै नहि। हाँ, भट्टा वाला, भट्टा वाला, या यही जाए। काई दिन हमरा तू एमहर से ओमहर करबे से कहता? काई दिन टाइम दियो आब? 2 दिन तऽ यहाँ के हम टाइम देलिए। तू हमरा टाइम दे छ, हमरा घरे टाइम देबे पड़ी? आय एको रति विचार नहीं कर छ कते तू टाइम फेल करबा। सुनू, हम अहाँके कहै छी, हल्ला नहि करू। आ ये लेबर तेबर है। हल्ला केला नहीं करू? हम भाई पाई देले छी कि ना? हम पाई लगी हल्ला कर छी कि ना? स्थिर से बोलू। स्थिर से कथी बोलू? अहाँ के बोले के लागी मौका छोड़ले छी। स्थिर स्थिर से हम अहाँके पाइ दऽ देब, बुझलियै? कहिया? आइ हम 2 बजे 3 बजे आयल छी। आइ अखन तक ला घर तक ला पाइ नहीं गेलिए न। फोन करै छी तऽ फोन नहीं उठबै छी, कथी ला ये? फोन करै छी। फोन करै छी तऽ देखी तऽ नंबर। अरे, फोन करै छी तऽ जे है से मोबाइल छली ओम्हर कयने होयब हम। अहाँ फोन कयने होयब, हम नहि उठाबे सकलियै तब। जब नहीं सकै छी तऽ कर्जा लै छी कहिया? एते बड़का भट्टा खोलले छी आ कर्जा नहीं सधवा सकै छी? भट्टा नहीं छै, कर्जा लै छी। अरे, अहाँके पाइ हम जे है से दऽ देब ने, रुकू। जते के औकात नहीं ओसे ज्यादा के अथिया करैत रहब। देखियौ, अब कर्जा वर्जा दुनिया में के न ले? कर्जा वर्जा यही हिसाब से भट्ठा, एते बड़का जब भट्ठा हवा तऽ अहाँ पैसा नहीं देब से 50-60 हजार रुपया? 50-60 हजार रुपया अहाँके दऽ देब। हल्ला नहीं करू, ये लेबर टेबर है जे है से। लेबर है तो लेबरो के तो पूछे के चाही ना। बुझती ना जे मालिकी केहन है भट्ठा वाला। धीरे धीरे बोलू ना। कथी हम हम चोरी ना कैले छियै, बुझली कि ना? हम अपन संपत्ति पाय मांगै छियै। अरे, यहाँ आ 2 महीना से ए, हम ए, तू काम कर, ए, कैसे सुनी से? का करबै? ऊ कथी कान में रुइया खोस लो। अहाँ स्थिर से बोलू ना, लेबर सब हमरो इज्जत कैला है ना। इज्जत कथी का भाई? हमर पाय लेल छै, पाय दऽ दू, भऽ गेलै बात खत्म। हमरा से कोनो हाथ जोड़े रिश्ता ना तना जोड़ा के आब। जब हम पाइ लगब छी साँझ में। कहिया? साँझ में। ना, हमरा अखन के अखन चाही। साँझ के अहाँके पेड़ा हमरा तक आब दोबारा। हम अहाँके कहै छी, अहाँ जाउ, हम अहाँके साँझ में पैसा लऽ के अबै छी। ये हल्ला नहि करू, लेबर तेबर तक ई सब देखू। ओते बात न चेंज करू, बुझली? जते गिरगिट न चेंज करत होती अपन रंग के, से ज्यादा अहाँ के रंग चेंज होय 1 मिनट सेकंड पर, बुझली कि ने? रे लुखिया, 10,000 रुपया आनि के दही ताले। 10,000 हम नहीं लेब। हमर एक मुश्त 50,000 चाही त चाही। हम दस एना हजार न करू। लेब। एक मुश्त ने साँझ में लगे छी, जाउ। हम साँझ में ने, अखन के अखन हमरा अरे, चाही। अखनी नहीं है, अहाँ के हिसाब बारी अभी तो मिला के लऽ के कैले आबै छी। हिसाब बारी हम कैले छी? चलू ने हमरा घर, हम दै छी ने कागज हिसाब बारी के। चलू अखन। आइ के बाद अहाँ के फरक नहीं पड़ती। साँझ में जाओ, हम कहै छी ना, अब नहीं फरक पड़ती, जाओ। आ सुन लो, नतीजा हम लगा देब। हम 50 आइ के बाद नतीजा नहीं लगा आइ के देब। बाद नहीं फरक पड़त, जाओ। आ नहीं अहाँ के विश्वास नहीं हो तो 10,000 रुपया लेब तो जाओ ऑफिस में। हम नहीं लेब 10,000 रुपया। तो साँझ में आयब हम लग। लेबा लागी लेलक 50,000 एक मुश्त गना का देबा बाजी में कहा दुन हम 10,000 का कलू नहीं है। सिखबै छी ज्यादा अही के दिमाग, हमरा के दिमागे नहीं है। अरे, यहाँ ई एगो ईटा भट्ठा वाला जोरे बात करै छी की? ईटा भट्ठा वाला जोरे बात करै छी, ईटा से कोनो बात नहीं करै छी, बुझली कि ने? अहू पैसा इंसान से ले छी, कोनो भट्ठा से ले रोज छी। के ये 10-15 लाख के कारोबार होइ छै। हाँ हाँ। यहाँ 50-60 हजार रुपया के लागी जाइ से एना बजै छी ना, दस नहीं सुहाइ। पंद्रह लाख के कारोबार होय रोज के कि ना? अहाँ जाउ ने, हम तऽ अबै छी। कैला ने 50,000 रुपया हम मुँह पर मारै छी? अखने के अखने मुँह पर मारू। जब एते के कारोबार करै छी, करोड़ो के महीना कमाइ छी तऽ मारू मुँह पर। तऽ दोसर से भीख मांगि मांगि के भट्ठा चलबै हम ना बुझै छी। अही गाँव के घर हेब हमरो। जाउ ने, ले। तकला पैसा चाही त चाही न त आब आब तक बुझू कथी क कर ताले 10,000 रुपया लगे जाओ ना। अखन चेतावनी दै छी। अरे 10,000 रुपया लगे जाओ। चल आलू 10,000। ठीक है जाओ। अरे एक मुश्त चाही ठीक है ना। एक मुश्त देब जाओ। अब ठीक है। जाओ। आप कहने के नहीं यहाँ के जेल के चक्की पिसवा देल त फेर कहब अहाँ। ए अंट संट नहीं बोलू, एहन कहीं आदमी भेल जेल के चक्की बाओ सब तो गेदा जे है से अब हमरा जान अब हमरा बुझाइ ये चलि रहलै। हे रे लुखिया, वो हमरा वाला ऑफिस में ताला मार के चाबी लाता। हाँ आ कोई आता तो कहिए ही मालिक इंडिया गेले वही पर कोनो काम से, 10 दिन के बाद में वो चाबी ला ला। हाँ दू को ताला मार।